हे भगवान, ई कोन दुख अहाँ दऽ देलहुँ हमरा से हमरा भरि दिन आबि कऽ घुमि रहल छी, बौआ रहल छी, आ कोइ एहन दाता नहि भेटल से एको रुपैआ कोइ दैते। एहिसँ एहि कष्टसँ बढ़िआँ तऽ अहाँ हमरा उठा लैतू, सएह बढ़िआँ होइते, एतेक कष्ट नहि काटै देतू। हे भगवान, हे भोलेनाथ। मैया हे सुनियौ हमर विपतिया, माँ हम कोना रहबै हे। मैया हे सुनियौ हमर विपतिया, माँ हम कोना रहबै हे। हे कौना रहबै हे मैया, कौना रहबै हे। हे कौना रहबै हे मैया, कौना रहबै हे। अरे बाप रे बा, अरे बाप रे, केने हम आबि के फँसि गेलहुँ। हे भगवान, हमरा बचाबऽ, हमरा बचाबऽ कोइ छी। ए दाता, कोइ छी तऽ हमरा बचा लिअ। ए माय बहिन सब, भाय बंधु सब, अहाँ बचा लिअ हमरा। कोइ छी? डंटा पैसो नहीं है, कोई कोई गिर गेलै। कोन जन्म के अहाँ हमरा बदला लऽ रहल छी? हमर डंटा कहाँ गेल? हमर सहारा कहाँ गेल? कोई बचा अरे एक मिनट, होल्ड ए करू। माय बहिन सब, हमरा बचाओ, हम भीज रहल छी। हमरा देखाई नहीं देलक तें हम गिर गेलहुँ। हमरा कोई बचा लिअ। सुनू, अहाँ के छी और पानि में की कर रहल छी? बाबू, हम एक लाचार आदमी छी। तऽ पानि में की कर रहल छी? हमरा कुछ नहीं दिखाई देलक रास्ता पेरा। भगवान एक तऽ आँखि छीने लेलक, ऊपर से विकलांग से बना देने है। हमरा नहीं दिखाई देलक ताहि दुआरे हम केने गेलियै नहीं गेलियै से नहीं देखलहुँ। हयाली, डंडा पकड़ो, ई पकड़ के निकलो, हम निकाल हमर लेब। डंटा इधर पकड़ो। हाँ, कनी कनी निकलो। दाय, बहुत बहुत धन्यवाद दाय अहाँके। नहीं, नहीं। से हमरा अहाँ खद्दा में से निकालि देलहुँ। एहिमे नहीं तऽ धन्यवाद के हमरा की जरूरी आँखि छै? नहि आँखि आ नहि टांग है, केना हम निकलतू से हमरा। चल, इंसान के इंसान के काम अबै छै, जरूरत के अबै छै, तऽ ओकरा सहायता करबाक चाही। अच्छा, अहाँ एते गहरा खद्दा में केना गिर गेलियै? की कहू दाय, एक तऽ हमरा आँखि नहि है, हम आबि रहल छलहुँ रास्ता धऽ के, आ अचानक हम गिर गेलहुँ। आ हमरा तऽ देखल नहि है रास्ता सबसे, हम देख के चलू, देखाइ तऽ नहि है, ताहि दुआरे हम गिर गेलियै दाय अचानक। भगवानो जे छथिन ने, एहने मजबूर आदमीके दुख दऽ दै छथिन जे झेलते झेलते परेशान भऽ जाइ छै, कोइ सहारा नहि रहै छै, हुनके दुखो दऽ दै छथिन। खैर, कोइ बात नहि काका, अहाँ भरोसा राखू भगवानपर। जे भगवान जी दुख दै छथिन ओहो सुख दै छथिन, बुझलियै ने? दुखके पल भले ही बहुत लम्बा लागै छै, लेकिन एक ने एक दिन सुख जरूर आबै छै। आओर दुखसँ इंसानके हर कुछ सीखैके मिलै छै। जखने इंसानके अन्दर दर्द नहि हेतै, दुख नहि हेतै, तऽ की जानि गेलै कि कोइ चीजके महत्व, कि सुख की कहै छै आ दुख केकरा कहै छै। एहि लेल इंसानके अगर दुख पड़े, विपद पड़े, तऽ ओकरा डटि कऽ सामना करी, ना कि ओकरासँ डरी आओर घबराइ। भगवान पर अहाँ भरोसा रखबै तऽ भगवान जरूर एक ने एक दिन अहाँके जरूर सुख देत, बुझलियै ने काका? अहाँ घबराउ नहि। हम ककरो पर भरोसा नहि, हम तऽ एके गो भगवान बस। पर भरोसा रखने छी। वही तऽ बात छै काका। दाता जेना रखते तेना हाँ। रहबै। अरे आ दुनिया के उएह पापी पेट दुआरे हम घुमि रहल छी ने, रने बने भटकैत रहै छी। कनि हाँ, पैर आगे बढ़ा। हाँ, चल काका, आब तऽ हम इधर जायब, कनि हमर किछु काज यऽ, तऽ अहाँ आब सीधे चलि जायब। ई रोड यऽ आ ई रोड बड़ नीक यऽ, ठीक ने? आब खद्धा उद्धा नहि मिलत अहाँके। आ कुछ पैसा देलियनि तऽ एहिसँ खा पी लेब आओर गाड़ी पकड़ि कऽ अहाँ घर चलि जायब, बुझली ने? आओर ठीकसँ जायब, एकदम अन्दाज करैत जायब, साइडसँ भऽ कऽ रोडके अहाँ नीकसँ चलि जायब। ठीक है काका, हम जाइ छी। ठीक है दाय, जा जा। यौ मालिक, यौ मालिक, यौ कोइ छी यौ मालिक ये कुछ यहाँ खाए वाला तो दऽ दिअ। बोलू। है है की बात है रे? की बात है? मालिक कुछ दान कऽ लिअ। दान करबै तऽ अहाँके ई नहि से धान घटि जायत। है चल यहाँ से, निकल यहाँ से। मालिक देखू हम पानि में भीज गेलहुँ, कपड़ा है तऽ एगो दऽ दिअ पुरान धुरा। भिखारी सब कहीं के जखने रुपया घटे दरवाजा खटखटावे चलबै छै हैं। देखियौ मालिक हमरा आँखि नहि है कऽ, हम देखै नहि छी, लेकिन हमरा हिसाब से अहाँ बहुत बड़का मालिक छी, बहुत बिल्डिंग वाला सब छी अहाँ। अरे बा, आई के मतलब तू देख रहल है ना प्रॉपर्टी के रे हैं? देखियौ मालिक हम आँखि से नहीं देख के कहलहुँ, हम अपन ई दिल से कहि रहल छी। अहाँ बहुत बड़का मालिक छियै, समझलू? ताहि दुआरे कहै छी कुछ दान। हाँ हाँ तू ए सब के दैत रहियो नहीं। चल तो जे नाला में नहीं फेंकबो ना तो पता नहीं लगे तोरा। दरवाजा पर आ गया रे। चल अरे रुक जाओ। ठीक है मां। सुनो ई की कर रहल छी अहाँ? की कर रहल छियै? देखने रहल छी हैं? अरे हिनका तऽ भगवान विपद देने छथिन, तै 10 दुआर जाकर बेचारा गेट खटखटाबै छै और रोड पर मांगै छै। और अहाँ के तऽ भगवान बहुत बड़का बिल्डिंग देने ना। हाँ। बहुत बड़का पैसा वाले छै, लेकिन इंसानियत नहीं दिले या ना। कथी इंसानियत? कनी इंसानियत यहाँ के। अरे यहाँ सन सन आदमी के बना के ना भगवानो पछताइत होथिन कि केहन हम जानवर के आदमी में जन्म दऽ के तोरा दया लगे होने तो ल जाए दरवाजा पर। हम आ तऽ लइए जैतियै, आ हम तऽ कपड़ा है रखबे फाटल करबै। पेने पहना दियन कपड़ा खरीद। किया नहीं देबै? देबै जरूर। जो इंसान के अगर भगवान पैसा वाला बनबै छै, बिल्डिंग वाला बनबै छै, तो एहि दुआरे नहीं बनबै छै कि तू गरीब के मजदूर के धक्का पीस दही, मारही ओकरा जलील करही। हाँ। एहि दुआरे बनबै छै कि तोरा अमीर बनाबै छौ, तोरा सहारे से कम से कम 10 गो गरीब के जिंदगी कटे के चाही, ताहि दुआरे बनाबै छै। और अहाँ जैसन पापी के भगवानो जन्म दऽ के बड़का घर में बड़का पैसा वाला धक्का पछताइ। जवान में ताला लगा बाजू। हां अरे हम कथी ताला लगा के कथी कऽ लेब अहाँ? सोचे के लेल सरकार के दिमाग लगावे के चाही। ओ तऽ हमहूँ बुझै छियै कि सरकार के खाली वोट से मतलब रहै छै, खाली वोट मिले आ बस भऽ गेलै, टैक्स औसले इधर उधर बस भऽ जाइ छै। लेकिन गरीब पर मजबूर पर सरकारो नहि ध्यान दै छथिन, ओ तऽ सबके पता छै। लेकिन बुझलियै अगर हिनका अहाँ एगो एगो रुपैआ सब आदमी मिल कऽ दऽ देबै तऽ कतेक बेचाराके जिन्दगीमे अपन जिन्दगी जियैके लेल सहूलियत मिलतै। तब तऽ जेबे करैत हुए। सही बात अहाँ कहि रहल छी, अहाँके बातसँ हम सहमत भेलहुँ। कनि जे हम जे है अमीरी पर जे है कनि घमंडमे ई भऽ गेलहुँ, बुझलियै कि नहि? हाँ। लेकिन ठीके कहै छी, हिनका सबके जे है सहायता केनाइ बहुत जरूरी करबाक छै। चाही। आ हम सब नहि करबै तऽ हिनका के करतै? के देतै? सरकार आब तऽ अहाँके सुनबे नहि करै समझमे। छथुन। उहे ने कहै छी। लिउ बाबा ई रुपया देलहुँ हन, कपड़ो खरीद लेब आ किछु खरीदो के खा लेब। मालिक मालिक अहाँ बहुत बड़का आदमी छी। अहाँ ई की कर रहल छी? अहाँ भगवान छी हमरा लिए मालिक। अरे भगवान हम नहीं छी, अरे भगवान तऽ ई छथुन जे हमरा सनक लोक के बात कहि कऽ और जे समझा बुझा कऽ ई जे है हमरा इंसान बना देलखुन हन। देख लेलियै? हिनका भगवान कहियौ। आइ अहाँ में हमरा में हिनका भगवान नजर आबै छै। अपना सबसँ नीक तऽ ई ने छथिन। देख लेलियौ कते खुश छै। जँ इंसान अगर केकरो सहायता नहीं करी तो ओकरा डाँटि कऽ दबटि कऽ भी नहीं भगाबक चाही। क्षमा करू सरकार, हमरा से जे गलती भेलै से आरो आदमी के संगे एहन बात नहीं होय। बाबा क्षमा करू, हमरा गलती जे केलहुँ ओकरा अहाँ माफ कऽ दियौ। नहीं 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 मालिक, अहाँ समय पर हमरा से की समझदारी आ माफी गेल, अहाँ एहिसँ मांगै जादे छी? बड़का बात की भऽ सकलै। देख लेली सब्सक्राइबर बाबू रे, एहन एहन आदमी के हम अहाँ जे है नहीं मदद करबै तऽ मदद के करतै? सरकार तऽ सिर्फ वोट बैंक पर लागल रहै छै हमेशा, जे केना वोट मिलतै, केना सरकार हमर बनत, आ कनिको हिनका सब पर नजर नहि दऽ रहल छथिन। लेकिन एहन तरहके आदमी के हम अहाँ सहारा नहि देबै, मदद नहि करबै, तऽ एकर जीवन केना यापन हेतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि आस पड़ोस अगल बगल जखने एहन व्यक्तिके देखियौ लूल अपंग आनरके और भिखमंगके, तऽ हुनका जे है अहाँ सहायता जरूर करू ताकि ओकर जिंदगी खुशहाल से कटे। अरे रे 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 जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।